संजीत भैया जिंदा वाला है। बाबो माछ बेचै छथिन। हमर संजीत भैया रेवा मछली खोजि रहल। संजीत भैया कोन माछ लेबक? आधा किलो के आसपास है इसमें। हो जाएगा। कौन है? रेहू है। कल बड़ी बढ़ जाएगा, 3 पुआ। 3 पुआ हो जाएगा। कैसे? संजीत भैया जिंदा मछली छ। ना लगता है। हाँ कनी ठीके है। अब आबि जाओ आगू। आज पक्का रहे ना चाचा? चाचा ई कोन माछ ये? टेचरा है। आ ई? भुना है। अपना यहाँ का मछली ना है। सब अपना यहाँ का है। ई आ मछली ई- अपना यहाँ ई- के है। आ ई चाचा ई? ये रूपचन है। रूपटन। और तोरिका ई भऽ गेल भाकुर। भाकुर। हाँ ई रेहू। रेहू। ई कतला है। अतिरिक्त ई मछली देखो कते बड़का छै। ई भी ग्रेड है। विकट। ब्रिकेट। भी ग्रेड हम लोग कहते हैं। हाँ। ई धार में पायल जाइ छै ज्यादातर मछली। हाँ भी धारे का माछ है। हाँ अब आ ई माछ ई सुही सुही सिंघी सिंघी हर तरीके में जिंदा छै। चाची बना रहल छथिन माछ। संजीत भैया के तरफ से पार्टी छै फुल एंजॉय। मतलब पार्टी में सिर्फ खाना के व्यवस्था छै, हमसब और कोनो काज करै नहीं छी। तनी बढ़िया से छील देबै जे हमरा छिले नहीं पड़े घर पर। घर पर नहीं छिलऽ पड़तै। देखियौ, एगो चीज पुछबे ने करैए, ऑनलाइन लै छौ कि नहि चाचा? चाचा ऑनलाइन लथिन। रोज बैसै छै चाचा? नहि या ठेही छनि चाचाके। चलू माछ आब तऽ भऽ गेलै, कटि रहलै हन, चाची काटि रहलखिन हन जल्दी जल्दी। और हमसब जेबै फटाफट। अमित सर जी हैं। तब ई नजारा देख लिअ। ई ओवर ब्रिज बनि रहलै हन, देखै छियै चकाचक एकदम। ई छै तऽ लहेरियासराय गुमती के एहि पर माछ लेलक, जे पूरा मछलिए मार्केट छै। और इम्हरे हमर सिस्टर के एग्जाम भेल छलै, इएह जगह गली गेलै हन। तते एखन आयल छी हमसब। और देखियौ यौ भैया माछ पर पानि मारि रहल छथिन, जेना जेथिन होश मे आनि देथिन माछके। माछ पर तते पानि मारथिन जेना जेथिन होश पर आबि जेथिन। देख लियौ। तखन चलै छी हमसब, आब माछ बनतै हन। ओहिके साथे साथे वीडियो अहाँ सबके बढ़िआँ पोस्ट रहत। और हमर संजीत भैयाके जे छै ओहिमे तक संजीत भैया एम्हर टकाटक बनेबक ने बढ़िआँसँ। कते भए गेल चाचा?